छी टावर के कथी भऽ गेल है इनका फोन कर कहाँ ए कथी कतऽ नहीं कतू मम्मी अबै छी जस्ट कतऽ से आबै छी आ कथी छली ओहिमे गे पन्नी है पन्निया जा छी बालू बालू खेल ए तऽ ठीक है बालुए बालुए खेलिए केकरो तोरे मार नहीं कलिए फेरो मम्मी आप केकरो से मार कर छी अब हाँ तऽ नहीं करै छै लेकिन ऐसे न है सब धिया पुता होते टोला के एक ठामन तऽ मार नहीं भऽ जाओ से देख कऽ जो अब जाइयो जो ना सवेरे आइए जाब कनी हम हाट पर आइ शनि तऽ इहो घर में बैठती एको रति भरि दिन रति बौआइते गे चल ना दुइये कोइ केला राय दू भाई केकर वेटिंग कर छी अखनी कोई नहीं चौरी बे नहीं है तो हम अकेले नहीं जेबू बुझले छमकी अयतो ने तब जेबू भाई छमके तो त छमकियो फाट ले तो की वह ने दुइये कोइ चल हम तोरा सुहर देबो तो खाली आदमी तकैत रहिए आ तब दुनू को चढ़े चढ़े सुहर लेब आ लेन ही फूर भऽ जाए कैला राव चोरी करे जा तो तोरा जने जेबा तऽ हमरा बाप जोरे जेबे हम आयल छी तऽ हमरे जोरे जेबे नहि चल न हम नहीं जब हमरा घर ही हम कोनो कथी कर दू काका नहीं जेबे हम जरा तू चलि अइहे। कतऽ रहि गेल छली गाय हम पन्नी तक छली घरे पन्नी लऽ के एलिहे गाय तऽ कथी में रखबी धान अच्छा हो ना हमरो ओहिमे राखि लिहे रे दुनू कोई छौरी रखबे एमे तू अपन लागे झोक हाँ नहीं राख देबी गाय नहीं तऽ ठीक है चल हम अपन ओहीमे राखि लेब सारके 10 किलो ओहीमे हटि जेतै एमे रखबी ही कैला एते झुलम्बर किन लिअ ए तऽ चल गे नुका के गई एक बात कहियो कथी ससुरबा कथी बचियाइए ने न जिया ये उ पूरा पकड़बे आ पकड़ा जेबी तब कथी हतो कथी हतो दिमाग नाम के चीज नहीं हो जे कहलु से मात्रे कर झगड़ा नहीं करतो चल वही बहुते धान लागल ओहिमे से नोचै छी चल बे चल हमसे गई ये अथी होता है रौ बा तो डमरू खेत में के हुलल हे रौ पाव पाहु पाव हौ दादा हौ तो बासमतीये पूरा नोचे है सारे इधर जेबी तो हमरा देख लेतै सब हौ हौ डमरू भैया डमरू भैया ये तो यार के छै हम छी रूपचंद त माय गे माय देह हाथ दुखाल कथी भेल हुआ तोरा तो देह हाथ दुखाया आ तोरा बासमती के पूरा धंगर चास उड़ा देने हो जतो या के रहा के हाँ, छमकी के देख लिएगा अर्जुन के चिन्ह लिएगा एगो छोरी के छल तकरा नहीं चिन्ह लिएगा आ हे कोई दांत लग खोटी हो तो कोई हाथ लग ना ना नोची हो जमाई जमाई जा छै पचका देबै सौ तीन बेटी सबके हन हमर नाम नहीं कहियो हे पचका देबै हो ओ हमर नाम नहीं कहियो सर ढका दे दिन क ई केहन धिया पुता है कहता आइ गए छमकी कहाँ गए रे पन्नी भर के ले गेले धर एक पनी भऽ गेलौ तोरा सबके तोर तोर के कोई धर ली गाय आज के तोर में धर लियो अरे अर्जुन ई ककर ही रे झमुरु पमुरु के है सार मंदिर पर छले सुतल तोर ना गेल धर ना हम धके यौ हम धो के आबू भरि गेली पूरा भर गेलाओ हाँ हमरा लगा नहीं धर गया या एक पेट जनाब जाय बौआ हटले धर गया बौआ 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 कथी है भाई कथी है भाई माय गई। आय कथी है सौ तीन के बेटी कत भगै छ ये नहीं ये नहीं चुपचाप ये नहीं पहिले चप्पल मत आय, धान के जे सुर्रै छै तोरा जे ई केस के सुरैर देबौ तऽ कथी होतौ आ तोरा जे केस के सुरैर देबौ सौ तीन के बेटी आय पूरा धान के उगटा देले तोरा मुंह में जाके चार गोला से हगवा दू मार देबौ सौ तीन के बेटी ऐ बेंगवा के अंकल बेंगवा बेटी के अखने हम अंकल करबो कथी अंकल अंकल चल जाय अंकल। आय एगो के चलो के चलो एगो आय हमरा नहीं था के चलो क्या नीचे नीचे बजबे कि नहीं बजबे कि नहीं नाम का चुपचाप छमकी छली छमकी के छमका बनेबे चल आय तो अपना गार्जियन ल तऽ छोड़ू ना अंकल चल चुपचाप हम नहीं आबो चल चप्पल अंकल चप्पल हम तोरा दै छियौ चल न चप्पल दै छियौ सर के झटा अंकल कथी दै काटे छियै? ओ बाप चल न हूँ हाँ करेबै ओनी के दैया जे हमर भैया एकरा दुनू केला चल। पकड़ने। ए, सर ए ए भैया ए, एकरा दुनू केला छ पकड़ने। कतऽ गेल छलै तोरे? हम गेल छलै ओन्नी भरसैली, अभी अबिते छी जस्टे। मोन हर भर ई सब जे अपन बासमती वाला नोचै छलौ। नोचै छलै बासमती। नहीं भैया है बात ही जेना कह। देखो, हम नहीं, हम सब अलिए अपन खेत में केना नि केना घुसा गेल ग तोरा खेत में, तो तोरा भैया के लगी हो कि हम सब नोचे छी, चोरी करे छी। रे सार तोरा घुसा दायो कि डेली ने डेली तू दोसर खेत में घुसे का तोड़ ले छी। भैया मारत एकरा। मारबे करबै। हाँ। जो एगो छलौ छमकी बुझले, हाँ। ओकरा घरे जो ओकरा घीच के ला हम कुट्टी पर रखे छी एकरा। ओकरा घीच के लाव छै, एकरा दुनू के ला चला कुट्टी पर। चल। हल्ला चल। चल रे, चल। अब छी जल्दी हम। चल न। देखिता। चल चुपचाप। दैया के कोन खेल तू खेल छे? आइ सुट दबा के घर में घुस गेले। मने चाइन के निकाल गे। ये लाभ ली छी काम आके बेटी हां। हमर बेटी घर में कथि भेला के? घर में बुलाते नहीं, हमर बासमती नोचला का खेत में का। अहाँ के बस। हां बोलाओ तो जल्दी यहाँ अपना बेटी के बोलाओ तो ओकरा जल्दी सिना। के छमकी के आता के? ई कता? कता गेल छल तू गई? खेले गेल छलियै। खेले गेल छल तू? खेले गेल? वाह खेले गेल छलही? हां अंकल खेले गेल छलियै। अच्छा अही सब बुझि गेल हम खेले गेल छलियै। जमाई जमाई के बासमती के बासमती हो वाह वाह। गे तू कथि कर छी? हम खेले गेल छली त कता साल ओइ पानी में भाग बासमती कता साल आइ? आइ तू साइन का छुट्टी रहै हा त ये कर बासमती नोचै छै। ला जा ला जा ला जा मार जा ला जा ला जा उहे करा छै खेला के बहाना से। सुनो अहाँ के मारला सन हो चल त दुनू मतार बेटी कुटी पर हमर भैया कता जाब धिया पुता गलती कुटी पर चलो हमर भैया के लगा चल त माय के हाथ छोड़ू ना आबै छी ना। चलो चल त जकरा चलते त हमरा बेइज्जत होय पर। रे बौआ एतने बात ला दंड लगेबी त कथी दंड नै लगेबौ, ओहने छोड़ देबौ बस लगे। अंकल आपने भसबी हो जे बसल चली बहस गेली। तू सर चुप, यखने फुला देबौ गाल के हम हनुमान जी जी का। कतऽ चलि गेलै याद किया ना गेलियै, यखन तक नहि एलियै, हमरे जाय पड़तै कहूँ। त जाना जाना लाभ गन ओकरे सबके पकड़ि कऽ हम सब बैठ जी। रे सर हमरा तो ज्ञान दै छै आँय, चकमा दै छै, बोलू चकमा दऽ कऽ भागि जायब, अहिए रहबै एतै सर आइ साँझ तक भुखले पियासल। पकड़ि कऽ या या बैठ जा अइयो कथी करियो तोरा आँय, भगले ग केना गए केना के भगला? बोलू नहीं पकड़ाइब नहीं पकड़ाइब, अखन त पकड़ैले। कैला आते बच्चा के धाई धाई मारे ही के? हां धाई धाई चोरी करने, धाई धाई नोचने है, ताहि लागी धाई धाई मारे छियै। रे बौआ रे मार के कोन फायदा हो तू बाल गोपाल के कहत? कथी चाहे छे तू? दंडे लेबे नै त द देबौ। हां हां हमहु डंडे तीर देबी, ई बाल गोपाल के मारो कि नै झूठा के, एक त साइन छल त चलि गेल। सर यखने हम तोरा हम सर पिछवाड़ा में मारबो अखने उगा देबू। भैया हो कहीं सैन छली त चलि गेलै छोड़ दिया। सैन छली त गेलै या? हां हां ग सैन छली त गेल हिया। हां चल कोई बात नहीं, हमरा में गेलै ग त हम माफ क देबो, आ दोसर में जाइ छी त कुटरी कुटरी त काटि दितौ। काटि की करते कने करते कनिया से कहत तू त काटि नि देतै, ई त महान है तब ने कहै से चल जो माफ क देलिया। देखो कनिया हम माफी नहीं करलिया, हम माफी करू वाला नहीं छियै, हम मौका देलिया, एहि बारी सुधार दे त ठीक है। भैया एकरा पठा दो, जो गे बुआ जो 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 तो चल जो तोरा मां भेल जो ओइ दिन से जो तो। सुनो को तोरा घर से देखै छी देखै छी एहि साल के माथ रे कान में हमरा ई अथी बौआ करिया। रे एकरो जाय दही, एकरो इहो पढ़ै छै नै। कै लागै कै ला आइ तोरा में जे चलि गेलौ हमर बकरी त कथी कहे कथी कहे? बोलू रामरू यते दंड लगतौ ओते दंड लगतौ, त तहू चुपचाप दे हमरा दंड। त ले लियौ से नहीं ले लियौ ना। हमरो बेटी जवान जहान हब, आइ दिन से कोनो गलती एहन करतौ तब तू हमरा कहिया दंड देबो? हे गई जर जुआन भ गेलै आ चोरी जे करै छ लाज नै लगै कोनो गतर में गई? हौ हम नहीं जाइ छलियै ग, छमकी अर्जुन हमरा जबरदस्ती लऽ गेली घीच कऽ। हां रे तो लगल छली? नहीं नहीं हम नहीं छमकी। रे सर यब तो बहरा लगबही ओकर नाम, ई लगबै हो तोहर नाम, तो लगबही ओकर नाम, सर के मारबै अखने पचका देबै। रे यादी तो जो जो गे जो ला काकी जो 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 ओकरा ल जो। आब नहीं जतू ले, आब जेतौ त आब आब जेतौ हम त बसा दंडो लेबौ। कहि दै हां छी हां हां दंड लिए चल चल। हौ सबके छोड़ देला हमरा केला पकड़ने छ? सबके गार्जियन एलियै त छोड़ देलियै, आ तोहर गार्जियन हैं सर बहसल छै एक नंबर के। अब तोरा सजाय भेलौ, जते बोझा बन्हबै सब ढोइ हे आदि रे। ल चले सबके माफ केलक हम का तोरा केला माफ करबौ रे? हम नहीं केना सुतै है ई। चल चुपचाप पूरा बोझा ढोइ। एकरा माथा के गुलगुला दिया ढोआब के ढोआब के।